A P P L E apple, apple माने स्याउ। B A L E ball, ball माने गेंद। फिश, फिश मिस माछा। एम यू पोता, हाँ, मन लगा कऽ पढ़िया, पढ़बा तब न आगाँ बढ़बा आ ज्ञान होतो। बाप लेकर नहीं बनिए, अच्छा ज्ञान होतो तो सब कोई पूजतो आ बाप के सब कोई ठेक ले। हाँ दाई, हम बढ़िया से पढ़ै छियै आ सरो कथी कहैत रहियै, बोलू बढ़िया विद्यार्थी छियै, सब कुछ तुरन्ते सीख जाइ छियै आ अपना क्लासके फर्स्ट विद्यार्थी छियै हम। आ बढ़िया से पढ़ि लेबू ने तऽ पायलट बनबू, पायलट। अरे पोता। हाँ। माय न हो घरे? माय नहि, ओन्ने गेलू हँ। तोरा नहीं कहलकू हँ? आ हमरा नहि कहलक हँ। इहो कनिया मारे परेशान है, छौड़ा अलगे परेशानी। कोन ई आपत्ति चलि रहली हमरा घर में, हे भगवान। आगे दाई गे, कथी भेलै बाबूके? खाली परेशाने रही आ मायके तारो टेंशन रही, कथी भेलै कहत? रे पोता, तो नहीं वो बात बुझ, तू खाली पढ़ पर ध्यान हो से तोरा ज्ञान भरतौ, बुझले? ओकर सुन के टेंशन नहीं ले की। हाँ। पढ़ा। दाई गे, कहना कथी भेलै अपना खेतके? रे पोता, कथी कहियो, बाप के न केहू खेत नाम पर करा लेला, सब रोका करा लेने हो। आगे दाई, कथी के कही रोका? अपना खेत के केला रोका कर देने है? रे पोता, तू नहीं बुझबही आ ओही से हम कहै छियै, ओ अज्ञानी हो बाप आ तू ज्ञान वाला बनबे तब ने ई सब जनबही से कथी के रोका कहै छै, कथी के कथी कहै छै, तब ने जनबही। जो बुढ़िया, जो काम कर गा अपन, आ हमरा पढ़े में डिस्टर्ब नहीं, जो हम ना कुछ बुझै छी। अच्छा तऽ ले पढ़ा मन लगा कऽ, हम जाइ छी बर्तन मजऽ। बनाना, बनाना मिस केरा, भकुंडो, भकुंडो, भकुंडो मिस भकुंडो। भैया, कते भोरे भिनसर रौदा उगि जाइ हे। आइ काल्हि कते गर्मी बढ़ि गेल है से नहि जाय, माथा नहि काम करे, कते दुखाइ है माथा से नहि जाय। ई काग कते काँय काँय डोकी है, कोनो घटना होते भैया की? सब है कि नहीं है घर? भैया सब अपना ही छी घर भैया? जी, हमही छी घर भैया, कहू ने। नमस्ते। नमस्ते। हम बैंक से आयल छी, अहाँ नाम से चिट्ठी आयल हवे। बैंक से? आ केहन चिट्ठी आयल है? बैंक से अहाँ कर्जा लेने छी ने, तऽ अहाँके चिट्ठी आयल हवे आ जमीन धऽ कऽ छिले ने आ नहि जे एक महीना के भीतर में बुझेबै तऽ अहाँके डाक लेला चलि। गे माय, गे माय, गे दीदी, गे दीदी, हम कोनो बैंक से नहीं ढुआ तुआ लेने छी, हमरा नाम से केना चिट्ठी चलि एलै? ए, अहीँके नामसँ चिट्ठी आयल हवे। आ संध्या देवी अहीँके नाम है? हाँ। आ लिअ, बैंकसँ जे कर्जा लेने छी ने 5 लाख रुपया, तऽ एकोटा किस्ता तऽ नहि भरने छलियै यहाँ। आदि जे नहि बुझेबै यहाँ एक महीनाके भीतरमे पैसा, तऽ अहाँके जमीन डाक लीलाम भऽ जायत। हम आब जाइ छी, नमस्ते। नमस्ते। गे माय, गे माय, हम केहुयो नहीं कर्जा तर्जा लेने छियै के हमरा नाम से ढेवा तो उठा लेने। हम ककरा से पढ़ाई लिखाई कथी नहीं, हमर घर वाला तऽ विदेशे नहीं गई। माय, गे माय, हम तऽ मरै छी आब टेंशन से। गे दिया, गे दिया, एहिमे कथी लिखल है नहीं लिखल, हम तऽ कथो नहीं बुझै छी। क्या केकरा से पढ़ाई लिखाई जकरा से पढ़बा जेबै तऽ कथी कथी लोग सब हो बा हो, हम तऽ बर्बाद भऽ गेलियै। आ फेर खा के जेबै तऽ खेलबै हम, प्रिंस, ए, प्रज्ञा, ए, छोटकी बौआ, सबके खेलबै। ये माय, कहाँ आयल अहूँ के बेटा? स्कूल पठैली, अखन तक ओहो नहीं अलै। हे कनिया, पठेने तऽ छियै बौआके, हमरा नहि अथी हब, हमरो तऽ बेचैनी मन हब, एकदम घबराहट हब, तऽ हमरा की कहै छ, अबिते होतै ने? ये माय, ये सब दिन जाइ छल हमर बेटा पढ़, कहियो नहीं एते आ देर करे छल। आइ कैला नहीं कैला, ई चोरा कते देर लगा देलकै। आब हमे कुमर चलि गेली, नहीं चलि गेलै। ओते मन घबरेबा तऽ होतै, अबिते होतै ने? सबके पुछलियै, प्रिंस बा के पुछलियै, उ चोरी पर गया के पुछलियै, सबके कहै छलै जे रास्ता में अबै चलै आ होबे करतै, हमरा पोता के कुछो नहीं होतै। हे कनिया, आब हमरो जीव घबराय, बौओ गेलै चौअनिए, हमर पोतो नहीं आयल। कहाँ आयल उ छोरा? यही स्कूल में से न है बौआ, मास्टर साहब कहलकै कि छुट्टी भऽ गेल, चलि गेल अहाँके बेटा, सब दिन जेना जाइए तेना रस्तो में न कतौ देखलियै गे, कतऽ चलि गेली नहि चलि गेली, हमरा मन पूरे बेचैन होइ छै। छोरा कतऽ गेली नहि गेली हमरा कुछ समझ में न अबैया, कतौ से कोनो खबरो न अबैया, कोई पुछबो करी तऽ कहै छै कि हमरा नहि मालूम है कि अहाँके बेटा कतऽ, हम नहि देखलियै। ये माही माई, हमरा बेटा के कुछ बात नहीं गेली। मास्टर साहब फोन करैत रहले, चुप लगे। ये तो कतऽ चलि गेली छोरा सब दिन? कतऽ चलि गेलै रे? कहियो नहीं हमर बेटा रहलियै, सब दिन टाइम में पाबैत रहली। छोरा की की भेलै नहि भेलै, कतऽ गेली, कुछ नहीं, की कहू ये। एक सब दिन तो जाय लबै चले। अस्थिर रहो, अस्थिर रहो, आज हमने अस्थिर रहो ना के माय, अस्थिर रह तू, चुप चुप। बुझलिए ये परती सब बगल चली देखा लागी, वो प्रिंस वासा जोरे रही चली खेलत उलत से। अम्मा ये प्रिंस वाके पूछ ले तो कहले कहीं चली जा, हम नहीं गेल चली आई पर कहता ये एना करू ना आ करू चोरी this तकियो ना माँ ये ऊ काकी गाम वाली काकी ना ओकरो घर दिस चल जा चली खेले, वो हम लोग नहीं तकियो ना। ये अस्थिर रहो ना, उ जतऽ जतऽ खेली है, जतऽ जतऽ जाई तो सब तर हम खोज देली, कतौ ना है। ये एना करू ना, पुलिस चौकी में निवेदन दी ना, पुलिस वाला सब खोज दे हमरा बेटा के। हाँ, वही वही टोला में देखी संगी तू साथी के कही तू तू जो ना वही टोला में देखी। आ जाओ जा कनी। हमरो ले जा भौजी, कतऽ हफाइत बफाइत जाइ छी अहाँ? ये बुआ ये हम बर्बाद भऽ गेलियै, कथी कहै छियै, देखियौ ने बैंक से कर्मचारी आयल छलै, कही कि अहाँके जमीन आ बैंक ने धायल, बोलू एक महीना के टाइम दै छी, नीलाम भऽ जायत। देखियौ ने कथी लिखल है ने। कहाँ भौजी, देखू पेपर। हाँ भौजी, अहाँके तो जमीने के नीलामी पेपर हवे ये। अहाँ एक महीना के भीतर में अगर पैसा नहीं बुझलियै तऽ अहाँके जमीन नीलामी भऽ जायत। गे दीदी, गे दीदी, ये बुआ ये हम कहियो नहीं बैंक से ढोवा लेने छी, 5 पैसियो नहीं लेने छी, केना हमर नीलामी होती है बौआ ये? गे दीदी, गे दीदी। धोबै अहाँ अकेला झूठ बाजै छी। बैंक देखियौ तऽ बैंक ओनाहिते पेपर पठा देलक। 5 लाख रुपया अहाँ छी लेने, अहाँ कान खींच के कथी हमरा देखबै छी? ये बुआ ये हम तो कहियो बैंको ने नहीं गेल छी, देखी तऽ एने होती जमीन रोकै ने तऽ नाम होती नहीं। ए, नाम हो पा, ये एहिमे तऽ शिवा के नाम लिखल हब। अहाँके जमीन रोका करबेने हब शिवा। अहाँ तऽ कहै छली शिवा हमर बड्ड हित प्रेम हब, तऽ केना अहाँके जमीन रोकबा देलक शिवा? गे माय, गे माय, शिवा है रोकै ने। हाँ ये बौआ याद आबि गेल। ये बौआ एक दिन उ परिवा हमरा सदा पेपर पर औंठा छाप लेने रहै आ कहने रहै उ पेपर बलू बैंक ने पेश करऽ पड़तै, आ ये बौआ सबे पैसा उहे खा गेलै, हमरा 50,000 रुपया देना है ये बौआ। भौजी, आब केहन बीतै अहाँके? हम अहाँके एक दिन समझेने रही चौरी में कि शिवा बड बेईमान आदमी है, ओकरा से बच के रहब, तऽ अहाँ हमरा केना लोलिया लेने रही, इह बौआ ओकरा सन आदमी गाँव भरि में नहीं कोई। आइ की फल भेटल? देखू बैंक से कथी आयल हब, लैत रहू आब। ये बौआ हम नहीं जानत रहिए से ई कोरीबा हमर धनो लैया धर्मो लैया। लू भौजी, धरू ई पेपर। कथी झूठे के हमरा लग कहने छी, घौना पसारने छी, जे होइके चले से तऽ भेल न। लू ये बुआ ये हम गोर लगै छी, ये बुआ हमरा हेल्प करू नहीं ये, हमर घर वाला जे जानती तऽ कथी कथी। ये बौआ हमरा केना तो हमरा बचा दू ई जमीन जथा कनी। सुनू भौजी, अहाँके हम एकटा बात कहै छी, ओ जे शिवा है ने ओ बहुत गोटे के बर्बाद केने है, अहें सन सन कता गोटे के गाँव में बर्बाद केने है, तऽ हम जतऽ जतऽ कहब जाय लागे ओतऽ ओतऽ जेबै कि नहि जेबै? हाँ ये बुआ ये हम जेबै कि अहाँ जतऽ जतऽ कहबी जाय ततऽ ततऽ हम जेबै, जकरा जकरा कहबी कह तकरा तकरा हम कहबै, लेकिन ओहि कोरीबा के सजाय दिया दियौ ये बौआ। तऽ सुनू हमर बात, हम जतऽ जतऽ जायब ने ओतऽ ओतऽ अहाँके सही बाजऽ पड़त, बुझलियै कि ने? जेना पुलिस थाना, अड्डा अदालत है ने, लेकिन आगा आगा रहऽ पड़त अहीँके, बुद्धि हम सिखेब अहाँके, कहऽ पड़त अहाँके, अहाँ अपना मुँह से कहऽ पड़त, बुझलियै कि ने? तभिए अहाँके ई फैसला भऽ सकै, सही भऽ सकैए। ये बुआ केना तो के हमरा ई फैसला करा दो, ओहि बजर खसुआ के सजाय दिया दिए। तऽ एना करू भौजी, ई पेपर हमरा लग रहऽ दियौ, आ हम जखन फोन करब तखन हमरा लग चलि आयब, बुझलियै कि ने? अखन जाउ अहाँ घरे। होती ये बुआ हमरा ई काम करा देब, गोर लागि के कहै छी। हाँ भऽ जेतै, लेकिन हमरा बात पर चलऽ पड़त अहाँके। होतै, जाउ।